कनी खैनी लाउ ने। खैनी हम तोरे खातिर बैठ के घूमै छियै हैं? हमरा नहि बनाउ, हम अपने टेंशन में छी, दिमाग खराब नहि कर। मम्मी के लए के बजै छै हो, कथी भेल? कथी हेतै, उहे देखा सुनी। देखा सुनी में कथी भऽ गेल? की कहियो, कते बाजी आबि गेलै, सब देख सुनि ले, सब किछु बढ़िया ले, खा पी सब किछु ले, सब दहेजे के बात करै छै। कतऽ से तिरबै हम दहेज? आइ काल्हि तऽ बिना दहेज के तऽ कामे नहि होइ छै हो। बात बुझि गेलियै, तू ही कह तऽ कनि मनि मांगे तब ने 25-25 लाख दहेज मांगे छै। दहेज जे हम एगो रही तब ने दऽ दियै, 3-3 गो छै, सब किछु हम एकरे सबके दऽ दियै तऽ हम कथी भिखमंगा भऽ जाइए? हैं, आ कोन कोन समय आबि गेलै यार, सब दहेज दहेज दहेज, बिना दहेज के तऽ कोइ बाते नहि करऽ चाहै छै। केना करबह तऽ केनो के तऽ बियाह तऽ करऽ पड़तै। बियाह हो या नहि हो, लेकिन हम 1 रुपया दहेज नहि देबै, बुझि गेलह ने? हो, एकटा बात कहबह? कथी? हमर मामा गाम में एकटा लड़का है, पढ़ल लिखल है। अच्छा। तऽ हम जाइ छी तऽ मिलबै छी हम। ए छोड़ि दह, ओहो एते तेहने बात देखते सुनते लास्ट में फेर दहेज के बात करते, बुझलह? हम गप करबै ने, कैला टेंशन लै छ? हम झूठे के उ खिया पिया के पठे वाला काम नहीं करबै। तू टेंशन नहीं राख, हम हमरा में भरोसा छ ने। बात तऽ भरोसा के छै। हाँ। लेकिन हमरा में भरोसा छ, हम जाइ छी, काल्हि हम जेबै मामा घर में, जेबै लड़का देखबै आ फिक्स करे के हमरा और जेबै, हेतै ने? ठीक छै, एक बेर हम इहो देखै छियै, कोशिश करब। टेंशन नहीं ले, हम मिलाबै, बुझल ने? खैनी दह तऽ तू पहिले। हम कहि देलियै हमरा लग खैनी नहि छै, चल हम कीन देबै। चल घर, ये जब मर महिला आबे है, नहाय धोआए करे है, चल अपना सब। तू कथी करी छलै तऽ? कनी हाथ धोबै ले आयल छलियै, भैंस के और पानि पीबै ले। घास काटू चलू अहाँ, हम गाय भैंस चरायब। कि घास काटू चलू अहाँ, हम गाय भैंस चरायब, गहूँमक खेत खेत लड़ायब। आयो बौआ, कथी करै छै? लाहे कोनो काम नहि हबा? कामे करै छियै। तऽ एतऽ कोन काम करै छी कि जाकऽ तऽ ओहिठमन काम करब? साथी सब आबे है, ओ रानी में बैठल छै। ठीके है। का देखेला ऐसे हंस के, जान लेबू का कोरा में कस के, प्यार में पागल बानी पगले रहे द ए धनी हो, अचरे से बांधल दिलबा बंधले रहे द। यो बौआ, एगो बात कहू, जकरा नहि आवाज नहि निमन रहे है, जकरा कोनो लाभ गाबऽ के लूर ढंग नहि रहे ने, सेहो सब गाबि के स्टार भऽ गेलै। अहाँ तऽ कते चिकन गाबै छियै। साचे कहै छियै? तब केना मन बुझाय? जाउ ने स्टूडियो में रिकॉर्ड करवा लेब आ यूट्यूब पर धऽ देबै। एहि लए कैला गाबै छी, के सुनी हबै? बात तऽ सहिए कहै छी अहाँ। झूठे कैला गाबै छी, के सुनबे करी हबै, के होइ से? बात तऽ सहिए कहलियै अहाँ। कोन जाइ आब रिकॉर्ड कराइए लए पड़तै, कोन ठीक वायरल भऽ गेलियै तऽ। जाउ, बुझि गेलियै। हमहूँ तऽ बुझाइए लए आयल छली। ठीक है, जाइ छी ओने खोपड़िए दिसन बैठबै। आइ गई अंजलि, कथी बुझि गेली तू? का कुछो। आइ गई, अखन तऽ तू कहली हम बुझि गेली, जाउ अहाँ। आइ गई दीदी, तू सब कथी सब सोचै छै, कथी सब सुनै छै? ओनाहिते ओ फाटल स्पीकर में गबै छली नै, तऽ कहलियै दादा बुझि गेली, चलि जाहि ला तऽ कहली। भने चलि गेली, के जाने गेल कतऽ चलि आयल छली। दीदी, हम आबै छी कनी। कतऽ से? आबै छी कनि के। कतऽ जाइ छै, कहबै तब ने। एम्हर जाइ छी एतऽ। हमहूँ चलियौ तऽ? नहि, हम अकेले जाइ छी। तो जल्दी अइहे, जल्दी अभी गए साग तोड़ के लेब घरे। कनी और तोड़ लेबै ने साग तऽ एक छाकला पुगे जेतै, तब चले जेबै। कतऽ? हम ओतऽ छी। आइ गई तो दिमाग नाम के चीज नहीं है। दीदी छली ओए फटल स्पीकर में गाना गबै छलिए। तऽ कथी करू, अहाँके हम सीटी बजेली तऽ अहाँ ताकबे नहि करली, तऽ मजबूरीमे गाना गाबऽ पड़ल हमरा। एक तऽ फटल स्पीकर नहीं तऽ गबै छै, ऊपर से चिकर चिकर के गाबै। अहाँ ताकती तब ने, सीटी बजैत बजैत हम तऽ थाकि गेलियै, तब गाना गाबऽ पड़लै की। सुनू ई बात सब, अहाँ से नहीं मिलऽ के बहुते मन छै। मिलऽ के मन है, हमरो बहुते मिले के मन। अब ए, हम कहै छी कोन बात है, ई बजी कोन बात? अहाँके लागी ने खुशखबरी लऽ के आयल छी। खुशखबरी? हाँ। कथी? दीदी के बियाह फिक्स भऽ गेलै। दीदी के बियाह फिक्स भऽ गेलै? हाँ, लड़को हे, ठीके है। अहाँ मजाक करै छी। है, सच्चे कहै छी तऽ लड़को ठीके है, घर द्वार ठीके है। जेठी के तऽ लगलै 3 साल, आ मझिली के क्या साल लगतै नहि लगतै? नहीं लगतै ओकरा बेसी टाइम, ओ कनिका ठीक है। जेठकी दीदी कनिका मोट सोट है ने, ओहि दुआरे ओकरा नहि छाँटि दैत रहलै। सेहो बात है। तऽ अपना सबके नंबर कहिया लगतै तऽ? हे, ओतऽ नहि बाजू, अहाँके खाली नंबर के पड़ल है नहि। तऽ कथी? चुप। अहाँके विचार कथी? हम बूढ़ तऽ केहने नुका चोरा के भेटू? तऽ भेटू। कते देर लगा देलकै छौरी, तब 5 मिनट करे जाइ छी। अंजलि, अंजलि। दीदी हल्ला करै जाइ छी। अंजलि गै। अहाँ तऽ कहियो हमर संगे डेटिंग में नहि जाइ छियै, ने कतौ जाइ छियै, खाली अहाँके घरे के पड़ल यऽ, हमर कुछो पड़ले नहि यऽ। तऽ घर से फ्री रहबै तब ने महाजर देबी घूमा। अंजलि। जाओ, छी, लपाइ। बोलाइए। सेब देना एकर एहने चाहि रहे, आबे है भेटै ले आ भागि जाइ है तुरन्ते, कनी खाल बैठ के गपो नहि करे है। सुनबो नहि करतौ, ओनिये सटि रह। अंजलि जा तो अनिया कका, तू 5 मिनट करे गेल छली कि घूमऽ गेल छली ओनी वहां? अभी तऽ अभी नहि। कते दूर तू चलि गेल छली कहि तऽ? टाइम कते भऽ गेल देखै छी टाइम? पागल, तू तोर सोचैत रहे बुझाइत रहे कुछो। तोड़ि लेली साज? हाँ तोड़ि लेली, चल घरे, भैया फिर बसते, कहते एगो काम कर तऽ 4 घंटा लगा दही। है तऽ चल न। ए सुन, क्या बजे स्कूल स्कूल तोहर खत्म होइ छै? 4 बजे। कते बजे आबै छै? नहीं मालूम। 5:15 भऽ गेल। कथी करै छै? कथी लए टाइम लगतै? कैला आँय? तोरा घर पर मन लगै छौ, हरदम तू टोले पर घूमऽ चाहै छी। आँय, पढ़ल तोरा मने लगे हौ? पढ़ी कि नहि पढ़ी? कैला ना पढ़ी? कैला ना पढ़ी? कथी भेल हौ? कथी लए खिसियाल छ बच्चा में? जाओ जाओ। जो। कथी लए खिसियाल? स्कूल में जब छुट्टी भऽ गेलै तऽ टाइम पर घर आबऽ पड़े है ने। एक एक घंटा रहै छै साथी संगे घूमै। एकटा बात छोड़ ने, खुशी के बात भेल। की बात? मामा घर नहि गेल छलियै? हाँ। लड़का के कहने नहि छलियै, से फिक्स कर देलकै। तऽ फिक्स जा बिना बुझले सुझले केना फिक्स कऽ देलकै? ओन्ने के आदमी सब कहलकै हम पहिले देखबै, सब फिक्स भऽ गेल है, बुझलियै? तऽ बिना बात विचार बुझले केना अहाँ फिक्स कऽ के? दिन समय तऽ नहि ने पकड़ने छियै? नहि तोकने छै, यहाँ कहबै तब एतै। फेर एतै आ फेर जे दहेजक बात करतै तब? दहेज के हम कहि देने छियै, दहेज के बात कोनो नहि है। से बात है? हाँ। तब तऽ ठीके छै। कहिया कहलकै एबै? यहाँ टाइम दियौ ने, ओ चलि एतै ने। तऽ ठीके छै, काल्हे बजा लियौ। तऽ हम फोन करि देबै। जब दहेज नहि लेतै काल्हे बजा लियौ, काल्हे देखा सुनी कऽ के सब किछु फिक्स कऽ लै छी। ओहो हेतै। हेतै ने? हाँ भऽ जेतै। बुझलियै, हम जाइ छी, बुझलियै ने? काल्हि आबै तैयार रखे राखब ने यहाँ सब। ए, चाय पीऊ ने तकर बाद। प्रीति हाँ भैया। सुनने नहीं छी एक बार में? चाय बना दूटा। ठीक छै। जल्दी फास्ट चाय तऽ पी के जाबे, कोन हतार छै? ओहो बात है, आ नहि जल्दी खबर करबै तऽ ओकरा तैयारी केना हेतै? चलिए जेबै। हम जाइ छी, यहाँ चाय पियू ने। अच्छा हेतै, ले जाओ। ले। प्रीति हाँ। छोड़ दे, एक एक चाय बना। चल गेला? हाँ। ठीक छै। कते चट्टा भऽ गेल तोर केस में अपने से झाड़ा नहीं होइत रही ने नहीं झाड़ी छी सब कुछ हम ही कऽ देबो तऽ मात्रे होत रात के भगवान हाथ गोर केरा जनु के जाने गेली तऽ दीदी छी तू तऽ के कऽ देतै कऽ तऽ दै छी कते है माथा बान्हि दै छियै अंदर। सुन लड़का वाला देखे ले आबे वाला है ताहि दुआरे तू सब तैयार भऽ कऽ रहिए बुझलक दू चारि आदमी कहै छै एबै ताहि हिसाबसँ तैयारी कर आयो भैया ओते बेजती करा के तोरा नहीं मन भरलो से फेर बोलबै छै बेजती करबऽ लागी ए सब एके रंग नहीं रहै छै बुझलक कि नहि सब एके रंग नहीं होय हम बुझै छी ओ बाजी रिश्ता नहीं होते कैला कि उ सुनते तऽ दहेज मंगबे करते आ तू दहेज देबहो ने तऽ कथी होते अइते आ जैती घूम कऽ से बात कऽ चुकल छै तकर बाद बजा रहल छै सब बात तऽ बाते कऽ के बोलबै छ लेकिन होई कथी चले जाही ना गाँव समाज के आदमी सुन कथी कहते फेर आयल छलै फलाना के बहन के देख फेर उठ के चलि गेलै देख छोट छै तऽ छोट जखा रह बेसी नमहर बने के कोशिश नहीं कर बुझल कि नहीं हो भैया छोड़ दो ना हमरा बियाह पर से पूरा मन उखड़ गेल हमरा नहीं करे के बियाह चुप मुंह बंद केने रह जतबे कहै छौ ततबे कर कहि तऽ रहल छी मुँह कान बंद कऽ के आ एगो बात की की छै नहीं छै सबटा देख चारि पाँच आदमी एतै होते हम देख लेब आ तू सुन बाहर नहीं जेतै की घटल है नहीं घटल है जाके बजा से आनि दही ठीक है जल्दी आइए दीदी कथी आइए दीदी कथी होतै कथी होती अइते आ उठि कऽ जैते एहिसँ बेसी कुछो नहि होती हम बुझै छी के नहि कहू फाइनल भऽ जेतै जो ने तैयार भऽ जो ने गे नहि होतै तू सुन केला दोगताइ छी हमरा तऽ मन नहि करैत रहै कि आब लड़का सुन देखबैत रहै ने तऽ आबऽ के लागी लेकिन भैयाके डरे चुपचाप हमरा आबऽ पड़तै से तऽ है भैयाके डर तऽ करिए पड़तौ कहिया भैया हमर मन के बात बुझती कहिया बुझती खाली अपने जिद में अड़ल रहै छै।